छलर मलर गे सखी, छलर मलर हम करै छी ग्रुप लोन उठाई के। अरे छलर मलर हम करै छी ग्रुप लोन उठाई के। कहियो मुर्गा खाइ छी के, कहियो मछली खाइ छी गे, कहियो चिकन खाइ छी गे, कहियो अंडा खाइ छी गे। श्राद्ध भऽ जाओ श्राद्धुआ हमर सिया के, बजर खसुआ के, पर फुट्टा के, ओकरा पर कोनो शौख मन हमर पूरा नहि भेल। आँय धन ग्रुप लोन उठेल जेना हमर दादा पैसा कमा के रखने तहिना, आ तब जाके तहिया से चिकन रे, मुर्गा रे, आँय अंडा रे, मछली रे, पूरी रे, पुआ रे, जे रे से खाइ छी। आँय धन ग्रुप लोन एक महीना भेलै तऽ कहुना के नैहरा से लऽ कऽ भरि लेली, दोसर महीना में की केली तऽ बुढ़बे के पॉकेट मारि देली, चोरी कऽ के भरि लेली। आब 2 महीना के ग्रुप लोन पैसा हमरा पर बाकी छै, लै लैते तऽ कोनो कोइ बहाना लगा देबै, कहबै सर मोन खराब छलै सर, कहाँ से तू अहाँ के पैसा सर? कनिया ये। हाँ? ए कनिया। की बात? अरे तुरी के नीक नुपुत बनबैया, ओहो आ सब्जी सब ले हमरा से मांगै छलियै। आँय आ नीक नुकुत बनबै छियै से कतौ से आनै छै पैसा? ओ हाँ ये बात ये है। आँय? हमर नैहरा से छलै, my पठा देने, बाबू पठा देने। हाँ हाँ ती कर्जा लै छियै कतौ? गई my, हम किया कर्जा लेब? हम गाँव में केकरो चिन्हबो करै छियै से? तऽ सब्जी सब ले हमरा से मांगै छलियै, अखन नीक नुकुत बनबै अरे छियै। हमर my पठा देलकै तऽ की बना कऽ नहि खाउ? कि ग्रुप सब उठेने छियै पैसा? गोदिया ग्रुप केकरा कहै छै? ग्रुप ककरा कहै छै? गाँव घरमे दै छै महिला सबके तकरा कहै छै। ओ से बात छै। ना ना ना, हम उ नहि लेने, उ नहि लेने छियै, ओहिके बारेमे जानबो नहि हम करै छी, हमरा किया नहि गेलै कि हम ग्रुप की होइ छै। अच्छे आ आगे किछु हैत हम कोनो अथी नहि से बुझि लेब अहाँ। अरे की होतै? कुछ नहि होतै। करू अखन खाउ छल ने बदल के। अरे खाइ जे मन है खाओ। खाइ हम नहीं खाएब, अहे खाओ। नहीं खाइ ना? नहीं, चुपचाप खाओ। जाके बथानी में बैठ के सीधा। हाँ ठीक छै, हम जा सीताराम रहल जपैत छी। ठीक छै, हम जा रहल छी। झूठा के जखनी है तो बुढ़बा अंगना में तखन प्या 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 कऽ कऽ निकल जाय अंगना से। बहुत जोर खसो खायब नहि। आँय अरे खाइले पीले देह जाइ छै, कथी पैसा रुपया संजोइ कऽ की होतै? मरतै तऽ लोक सारा पर में लऽ जेतै की? आँय और बात रहलै ग्रुप लोन वाला सर के, तऽ जहिया सर जे एते हमरा लग में ग्रुप लोन मांग तहिया हम देख लेबै कि हमरा की करऽ के छै। ये चोरा पटेल दीदी ये, ये ग्रुप लोन वाला सर आयल ये, ये चोरा पटिवाल दीदी ये, ये ग्रुप लोन वाला सर आयल ये। कोन की जना धैले आँखि में कथी धऽ लेलकै है बज्जर खसौनी कही के? आँय हम बर्तन लऽ के आबै छै, सबटा बर्तन के हमरा लेरहा के धऽ देलक। आँय एक तऽ हमरा पुतहु नहि है, धोचिया हमर पुतहु चलि गेल नैहरा, आ सबटा काम काज करे पड़ैया हमरे। आँय आ से काम काज कैले छलियै, आके हमरा पूरा बर्तन के बिखार के धऽ देलक, फेर हमरा बर्तन धो धा करे पड़त। आहा कते नीक लगै छै पुआ खायमे, भले गर्मी में मरि कऽ बने लेकिन कम से कम स्वाद के तऽ खा रहल छी ना। आहा साँझ में नहीं होता तो चिकन लऽ अयबै, हाँ इएह बढ़िया रहते। ये चोरा पटेल दीदी ये, ये मैं ये ये गई? ये दीदी ये, ये ग्रुप प्लान वाला सर छी, जल्दी भागो, जल्दी भागो। सचो कहै छी सर? हां सर अबै छै। ग्रुप प्लान वाला सर? हां। मागे ये अब की होता? अब की अब होते की ये? होता? कहाँ जाओ? हमरा नुका लिए ने, कहाँ जाओ? अरे अहाँ के नुकालू, हमरो नुकाय के नहीं छै, हमरा हाथ में कोनो पैसा उसा नहीं छै, कुछ करू ना। कुछ करू ना, कुछ करू ना, कुछ करू ना। पकड़ पकड़ ना, आ, हट ना, हट ना। हम अरे हमर घरे हमरा दे दे। अरे हमर नुका दे छी ओतै, हम नुका दे छी। ई नुका गेलै भाई, दबड़ चढ़ दे भाई, दबड़ चढ़ दे बाबू हो बाबू। अगर सर जे आबि जाओ तऽ पक्का पक्का हमरा 10 गो बात कहतै आ हमरा बेइज्जती बेइज्जती कऽ कऽ पैसा लऽ कऽ जायत। नहि, एहिसँ पहिले कि सर अबै अते नुका रहल छै दुनू भाई। दीदी, दीदी, दीदी। हो बाबा, हयै हयै ग्रुप वाला के नाम सुन कऽ धड़कन तेज भऽ जाइ है के। ये दिया दिन। हाँ। अहाँके कहै छी ने, पता ये हमरा घरमे कोको रुपया नहि छै। अरे हमरो ले कहाँ है के, हमरो ले कहाँ है? सोचलिए केकरो से पैसा लऽ के साँझ में मुर्गा तुर्गा लैती। आ से देखी गुरु बोला के नाम सुन के अब हवा निकले लागल हमर। अहाँके मुर्गा खाइके मन छल? ये हमरो मुर्गा खाइके मन छलै, हमहूँ कहलियै जे बच्चा। अरे मुर्गा के छोड़ू, पहले ग्रुप सर सर वाला ग्रुप लोन वाला सर के पहले सोचू की होते एती त ओकरा की जवाब देबै। भाई हम त नहीं उतरबै जब तक ग्रुप लोन वाला सर आ के अंगना में अंगना से वापस नहीं चल जाओ तब तक चार पसा हम नहीं उतरे वाली छी। खा ले छी अही ला। हां अही ला टांग पसार के सुत रहबे। हम आराम से सुत रहै छी, सुत रहबै। कैसा कैसा गांव घर की महिला सब है, ग्रुप उठा लेती है और पैसा नहीं भरती है। अब पैसा के लिए हम दौड़ भाग कर रहे हैं, दौड़ भाग कर रहे हैं। ए बाबा, ए सुनिए, इधर आइए। हाँ सर। इसी गांव के हैं आप? हाँ, यह गांव के हैं। जूनापुर के? हाँ, जूनापुर के हैं। अच्छा, झूनालाल महतो किसका नाम? झूनालाल महतो को जानते हैं? यह भी है सर। अरे बाप रे बा, ये खचरा है, यह बुढ़वा है। क्या बात है? क्या बात है? आपको गांव में रहना है कि नहीं रहना है? हम क्या किए से नहीं रहना है? क्या कह, क्या किए हैं? आपका नाम झूनालाल महतो हुआ ना? हाँ, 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 और बेटा का नाम गैर महतो। हाँ, हाँ, हमरे बेटा ही। झूनालाल महतो और गैर महतो दोनों का लिस्ट में आ गया है नाम। आप दोनों का आप ही के घर पे हम गए थे। क्या चीज कर लिए से आ गया लिस्ट में नाम? आपका पुतहु जो है सो ग्रुप लोन उठाई है। अरे तुरी के? हाँ। हमको पुतहु के ग्रुप लोन उठाया। ग्रुप लोन उठाई है। आपके घर पे चक्कर हम काट रहे हैं, लेकिन हमको पैसा नहीं उसला रहा है। 3 महीना का पैसा जो है नहीं दिया, 3 महीना से। हमको तो मालूम नहीं था सर, से ग्रुप लोन उठा लिया। मालूम हमको नहीं तो। था? आप घर के गार्जियन, आपको मालूम नहीं है पैसा आपका पुतहु हमको उठाई है? कैसे नहीं लिया कह के? हाँ? कागज आपका जो है चिट्ठी तैयार करते हैं, सब सामान उठा के ले जाएंगे हम। हैं? उ ना ओकरा ना धरिएगा सर। उसको कहाँ धरेंगे आप? सामान क्या ले जाइए? गार्जियन आप हैं, आपको हम ले जाएंगे उठा के, ये बात याद रखिएगा। ग्रुप लोन उठा के पैसा नहीं भरते हैं आप लोग। मजबूरी होता है तो ग्रुप लोन खाली उठा लेते हैं। पुतोह आपसे पूछ के ग्रुप लोन उठाई होगी ना? हमको पूछबो नहीं किया। सुनिए, इधर आइए, इधर आइए। बेटा कहाँ रहता है वो? बेटा कहाँ रहता है आपका? परदेश में रहै छै। परदेश में रहै छै तो परदेश से पैसा नहीं भेजता है? ओकरे अकाउंट पर भेजै छै, हमरा अकाउंट पर नहीं। पैसा उठा के, ग्रुप वाला पैसा उठा के क्या किया आप? देखै छियै नीक नुकुत सब घर में खूब खाइ छै। वो खाने के लिए, मुर्गा मछली के लिए दिए थे ग्रुप लोन। हैं? 24 घंटा के अंदर में अगर नहीं भरिएगा तो सोच लीजिए क्या होगा। आ कह दीजिएगा पुतोह को, भाग रही है ना छिटक के। हम आंगन गए थे, आपके आंगन से घूम के आ रहे हैं, तामस से दौड़ रहे हैं। क्या है यहाँ पे नौकर है बाप की आप? बाप रे बाप, एहन ने हम देखलू पुतहुआ जाइ छियै घर पर आ पुतहुआ के 10 गो बात नहीं हम कहलू हन तऽ फेर कथी लए सब बात आ तब लऽ जेतै सामान उठा के आ तब पता चलतै एकरा। भगवान हमरा सब कुछ देले छथिन आँय, लेकिन एकटे गो इहे है जे कनहुसँ 2 रुपैआके आमदनी नहि है। कोइ जे कहतै रह जे पैसा ला केकरो जमा कर दे तऽ पटाक से हम कर देतियै, लेकिन की करब? सुनिए। हाँ। जूनापुर के हुए आप? जी सर, हम जूनापुर के छियै। जूनापुर के हुए? हाँ। अच्छा, ये फुसफुस कुमार को जानते हैं आप? फुसफुस कुमार? अरे लोचन का बेटा। हाँ हाँ हाँ, जानत छै कि पिछला ये टाइम में। कहाँ रहता है? वो गायब रहता है। इसका दुनू प्राणी ना तो उसको मर्दाबा को देखते हैं ना मोगी को देखते हैं, दुनू नहीं रहता है घर पे। से किया की भेलै से? अरे क्या कर रहे हैं, उधर जो है फुसफुस कुमार हो गया, आपको बटोहिया हो गया, इधर बिल्टुआ हो गया, इस सब का जो है सब परिवार पैसा रखा है। दौड़ रहे हैं, देख रहे हैं फाइल, ये पूरा आप ही के गाँव का है। अब दौड़ रहे हैं, एक भी आदमी ग्रुप लोन वाले हुए हम लोन वाला सब। अरे यहाँ तक कि वो झूनालाल महतो, बेटा का नाम गैर महतो, उसके यहाँ भी दौड़े हैं एकदम, जो कोई घर पे नहीं था। जब भी हम जाते हैं हमको देखती है महिला सब पहले भाग जाती है। है तऽ एहिमे हमरा की कहै छी, जेबै ओकरा घर पर। सुनिए, क्या है कि हम दौड़ते दौड़ते थक गए हैं। ये महिला सबसे पैसा वसूलाने वाला नहीं है। आप ही कुछ कर सकते हैं, आप ग्रामीण हुए। 24 घंटा तो हम रहते नहीं है। जब भी हमको देखती है उससे पहले फिराक हो जाती है, कोई नैहर, कोई सासुर, कोई कहीं कोई कहीं। और उसमें आप ग्रामीण है तो आप क्या कहती है? आप इधरे रहते हैं ना? हाँ, हमरा कोनो काम धंधा नहीं छै। काम धंधा नहीं है? कमाते खटाते हैं कि नहीं है? अरे काम लगबे नहीं करे तऽ करबै की, बौआइत रह। तेरी में देखिए, ये देखिए, ये जानते हैं कितना पैसा है? जानते हैं? ई तऽ 500 के नोट है। 500 का नोट है। आप चाहिएगा तो आपका हो सकता है ये। हमरा हो सकै है? हो सकता है ये, आप चाहेंगे तो। केना होतै बाजू ने। देखिए, आपको एक काम करना है, आप ये मोछ छिलवा लीजिए। हाँ, क्या बताइ। होगा? अरे बुढ़ारी में क्या करिएगा आप? सगाई कीजिएगा, मोछ छिलवा लीजिए, लिपस्टिक लगा के, केस कुछ लगा के, साड़ी पहन के आप गांव में घूमिए। हाँ। ठीक है, घूमिए गांव में। और इस जो 2-4 गो फाइल जो है, फाइल हम आपको दे देते हैं, फाइल में सबका नाम है। हमको सबके बारे में इन्फॉर्म करके बताइए कि ये सब कहाँ है। चलिए ये लीजिए, ये 500 रुपया लीजिए और 2000 रुपया और आपको देंगे। हाँ? बताइ छी आँय ई 8 गो 9 गो मौगी के पकड़बै तऽ कम से कम 8 9 हजार रुपया दियौ ने। चलिए 500 रुपया पर औरत पर में, 500 रुपया पर औरत पर में। अच्छा ठीक है, तो आप हमको जो इन्फॉर्म करके 24 घंटा के अंदर में सबको खोज के आप हमको दीजिए। हम आन देब। अभी सबसे पहले मोछ छिलाइए, लिपस्टिक लगाइए। अच्छा अहाँ के नंबर कहाँ है? नंबर सब मेरा फाइल है, पूरा कंपनी का, पूरा मेरा बैंक का पूरा नंबर नंबर सब कुछ है। ठीक है, ठीक जाओ, है, वेबसाइट जाओ, को विजिट कर जाओ, सकते हैं। काम हमर है। फूस बैंक से हम हैं। फूस फास। हाँ, आप जो है मोछ छिला के तुरंत का पहन के ए। मेकअप वाला। अखन हम एहन न भेष पकड़बै जे कोई चिंता या कोई चिंते रह। डांस आता है आपको? डांस? ए हमरा कोन कला थोड़ा नहीं थोड़ा सा आबैया। थोड़ा 500 रुपया दिए, हमको शक हो रहा है ना कहीं 500 रुपया चला, थोड़ा सा कूद के दिखाइए हमको। पहले हमें अल्लाह रुदल के रोल में रानी सोनमा के रोल लैत रहिए, बुझलियै? अच्छा। बात ऐसा भेलै जे नाच पार्टी में एक दिन माँ जे गेलियै नाच करे, उ नाच में जे है जहाँ सोनमा के रोल में रुदल सिंह जे ठोटी पकड़ के पटकलकै कि हमर डांड के हाजिरी टूट गेलै, तहिया से हम नाच पार्टी छोड़ देलियै। ओ आप घर पे ही रहते हैं बैठे? हाँ, लेकिन अखनो तनी मनी कमर देखा छै हिला लथिए। कैसे कैसे? थोड़ा सा हल्का सा, हल्का सा दीजिए, पॉइंट दीजिए। बुझियौ आब हम केना कहू, हम तऽ सब दिन नाच में नचलियै, तैयो हम बता दै छी। हो जब से तू सैया गैला हरियाणा, घोटले घोटत नइखे हमरा से खाना, हो कहे छोड़ी गैला बारवा बलम जी, लाइन मारे ला दे बरवा बस बस बलम बस जी। वाह, बुझलियै? आपको 500 रुपया बढ़ा के अब देंगे। यही डांस करते हुए आप पूरे गांव में जाना, हर टोल में, बुझियौ। और सब लेडीज सबको खोज के 24 घंटा के अंदर दीजिए। बात की हाँ। जे ई सब जे कऽ देब तऽ आरो जे जे मौगी सब होत लोन खैले हुआँ हमरा लेल चलब, हम सब टाइम देख कऽ कर। अच्छा चलिए ठीक है, आप पहले ये काम कीजिए, ठीक है? एहिमे होइ छी देखै फटाक से बड़ श्रृंगार के सामान लेबै, साड़ी लेबै, आ एहन रूप करबै जे कोइ चिन्ते कोइ चिन्ते रहै। चूड़ी कहे कंगना कहे कजरा सजल दुनू नैना कहे, तार नहिया के चुट लागल, नस नस में ए राजा अब हर घरे लहरिया उठ लागल, नस नस में ए राजा अब हर घरे लहरिया उठ लागल, अरे नस नस में ए राजा अब हर घरे लहरिया उठ लागल। नीक बनलै? बहुते नीक वीडियो बनलै, देखियौ न। गै माँ के आया कते नीक होय में लगै छी ये। हाँ। अरे वाह, एगो औरो बना देती ना। हाँ, लिअ ना, लिअ ना। माय गे, हम बड़ा सुंदर लगै छै, पक्का वायरल भऽ जेबै। हाँ। और अहाँ जे कहै छली हन हमरा ई सब काम छोड़बा कऽ आ छप्पर पर चढ़ा देने छली ग्रुप वाला सर में, ग्रुप वाला सर में। मगर एगो बात, हम सर के तऽ देखलियै अबै तऽ कहाँ चलि गेली सर? अहाँ काँख के धोखा भेल होत। हाँ, हमरा तऽ बुझ पड़ा ग्रुप वाला सर से कहीं प्यार वार तऽ नहि भऽ गेल का सब तेरे लोग के? हाँ नहि तऽ प्यार तऽ हमरा नहि भेल। तब केना देखा गेल अहाँके बिना बात के? दूर जाय दियौ, अपना से एंजॉय करू। ए, सही बात। बने चलि गेलै आलू हाथ तऽ आब पैसा ग्रुप भरो के टेंशन ना, अरे पैसा नहीं चले। हाँ छल्ला बता ताके पर खूब कोला छल्ला बता ताके पर। हाय बाप रे बाप, ग्रुप लोन उठेने छियै? अब गु- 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 है के के अहाँ? हम? तोर के कहिया? ते ने रंग बिरंग के खाना सब खाइ छलियै बना बना, आ, उ तऽ आ नया नया साड़ी पहिनै छियै। उ तऽ हमर हाय। माय देने हँ, हमर माय देने। हाँ हाँ, एक ने तब पता चलो, घर से भगिया तब पता चलो ताके। नहि माय गे, अरे हमरा सिखबै छियै? हाँ बेटा के कहि देलखिन। हमरा नहि, हमर बेटो पाइ दैये से की करै छियै से से कहू। हिनका कोना पता चलल से? केना चललै? हाँ? सच गप छुपै छै की? आगे किछु हैत तऽ हम नहि जानी से कहि दै छी। अहाँके छियै? बाबूजी जाइ छी कि नहि जाइ छी? बाबू सुनथिन ना, जी, जब हिनका कहू। पता चलि गेलन तऽ ए, कथी कहै है, 1 2 3, 3 महीना के बाकी छै, गुरु भरि देतुन। हाँ हाँ, जाउ ने बाप के कहबै तैले बड़ नाम लै छै तऽ जाउ ने, हम कतऽ से गेलियै? नहि भरथिन तऽ भरथिन, बोले क्या छै तऽ नहि भरथिन, नहि भरथिन तऽ नहि भरथिन। किया ने बाबू? हम लेने छी, हम हम गार्जियन छी तऽ हमरा चला से पटेल, पुछलियै। अहाँ जे ग्रुप लोन उठेलियै तऽ अहाँके ससुर नहि खाइत पियैत हेतै पैसा से? खाय नहि हय। तब तऽ भरतै किया नहि? हमरा नहि यऽ खाइ के उपाय से एने काम करब, ग्रुप लोन लऽ लेब आ चोरा चोरा हम भागू आ की चल पटेली, हाय। ये हम जाइ छी घरे, ओना घर वाला चलि जेता, देखते अगना में नहि छियै तऽ बड़ा मार मारते हमरा। ठीक छै, जाइ छी। बाप रे बाप, एहन हम बुझै छलहुँ चोरा के ना ग्रुप करब। लोन जे हम चोरा के लेबे के लिए तऽ हम लेने छियै तऽ हम फुरेबै, हम भरबै, केना के हमरा की करे के नहि करे के हम जानबै। ये बकर बकर भचर भचर। अच्छा ठीक छै, आगे किछु हैत हम नहि जानी से बुझि लियौ, हम जाइ छी। ठीक छै। बुढ़बा कहीं के झूठो के आके अंगना में भचर भचर चचर चचर केने रहे आके अइते ग्रुप लोन तऽ अइते आइ जखनी अइते तखनी हम देख लेबै। कैसे गे बाहर निकल। की भेल कथी? केकरा पूछ के तू ग्रुप लोन उठैले गे? केकरा पूछ के तू ग्रुप लोन उठैले? ग्रुप लोन हम कहाँ उठैलियै य? कहाँ उठैले? ओनाहिते हमरा पता चलल हन। ए, के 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 कहलक अहाँके? गे गे एहि मर्दबा के केना पता चलि गेलै जे हम ग्रुप लोन उठेलियै? हाँ। की कैले पैसा के? ग्रुप लोन उठा के तू पैसा की कैले? नहि उठेलियै हम, नहि उठेलियै। स्वाति छहर महर छहर महर कर रहल है। एकरा हम साड़ी देबे न करै छी, कान के झुमका देबे न करै छी, ई कतऽ से लबैया? कतऽ से? उ ग्रुप लोन हम उठा के साड़ी खरीदलियै और हम मंगलसूत्र बनबेलियै। ओ भरिया ही अब पैसा, तू भरिया ही पैसा अब तू। अहाँ जान गेलियै तऽ? जानबे न तऽ हमरा पता चलल हन, जान गेलियै। जान गेलियै ना? तऽ कहलक कि से 3 महीना के किस्ती बाकी है, ए, सर के तब दे दियौ ना अहाँ। हम कहाँ से देबै? हम कहाँ से देबै? हम कहाँ से देबै? हाँ तो कथी करिए के सबके गहना देखे छिले पहने निक निक साड़ी तऽ हमहूँ अपन उठा लेली ग्रुप। अब कथी करू तऽ यहाँ नहीं खरीद के दै छी तऽ भरि दिन इन्ने से उन्ने घूमैत रहै छी तऽ ना इन्ने जे कमा खटा के मौगी के दै छी जे मन होतै से कर। जहिया होते रह तहिया देबे करबो ना पैसा। कोन जरूरी रहे ग्रुप लोन उठाबे के तोरा? हाँ छी घर भैया ये। हे हे। अरे उठैले तऽ भरैत रहिए तू लोन। बाबू बाबू कथी ला लड़ाई झगड़ा करै छियै? कथी ला लड़ाई झगड़ा करबै? बिना पूछे लोन उठा लेलकै, कहाँ से भरतै या? कहली कि सुनू ना, यही के कनिया? हाँ हाँ हमरे कनिया है। कहली कि आइ साँझ में हमरा बेटी के पूजा मटकोरा सत्यनारायण भगवान के पूजा गिरधारी है, बुझलियै? दुनू प्राणी आयब। सत्यनारायण के पूजो है? हाँ मटकोरो है या गिरधारियो है। ठीक है, केना ना बेटा कनिया आयब, बुझलियै? हाँ अबे एगो पेटी में साड़ी उहे पेर के कहली अबे। कि सुनू ना, तोरा मार खाइ छी। हमरा एने आयल रहै एगो महीना वाला सर जी, बुझलियै? बगैर आधारे कार्ड के पैसा दऽ दै है, पेन कार्ड देबै आ 3 दिन में 1 लाख रुपया लेबै। हाँ तो हमरा छोड़वा दिअ। अच्छा रुक जा, बियाह से निश्चिंत होइ छी तऽ हम दिया देब। ठीक ठीक। हाँ जाइ छी, जाइ छी ये, जाइ छी। जा। बाप रे बा, ई मौगी तऽ घर ही में है। फटाक से बा मैनेजरा के फोन कऽ दै छी ताकि चटाक से बा अइतै पकड़ कऽ लऽ जेतै। कने गेलै सब्जी के नम्बर? हेलो। हेलो। हाँ सर जी। हाँ बाबा बोलिए। बाबा न, अखनी हम आंटी के रोल में है। ओ आंटी बन गए हैं? हाँ। क्या हुआ, किसी का पता लगा रहे? 60 गो 70 गो दिए थे लेडीज का, एको गो के बारे में नहीं? ए बुझियौ न जे 20-25 गो के लगा देली है, बुझली? हाँ। कहली कि सब अखनी घर ही पर धोथिनिया सब साइबो में ग्रुप पे चलते लड़ाई है। अच्छा। हाँ कहली कि जे का गाड़ी होता गाड़ी आ नहीं तो बैलो गाड़ी लेकर फटाक से बराबर सबके ले जाओ पकड़ कर। अरे अभी हम तुरंत आ रहे हैं, घर पे मिलेगी ना सब? ये सब घर ही पर है कि साइबो में उठा मजरा कर रही है। चलिए पहुंच रहे हैं। हाँ आओ जल्दी आओ। ठीक है बाबा। ठीक ठीक। बाबूजी घर में रहथिन, घर के ध्यान रखथिन। कनिया आबै छै बाजार? चलू कनिया। आबै छै मार्केट से। मार्केट कोन कोन काम है भऽ गेल सब? तो मार्केट हर चीज में जरूर रहै छै। हैं हिनका कहला से हम जीना छोड़ दुओ नहीं जियो। तऽ गार्जियन से तऽ पूछ के नहि जेबै कतौ? बाजार जाइ छी ना, काम छै पार्लर का कनी ब्यूटी हाँ, पार्लर हाँ। और चलते तऽ कथी रहू ने, कतौ। तो जे दिन तऽ कथी करतै? झूठो के हमरा बकवास करे है के? ए जी ए ए कहाँ भागी, कहाँ भागी, कहाँ भागी? ए ए उतरो, ए थमक थमक, चलो उसको उतार के पकड़िए पकड़िए। ए ए गुरु भाई इधर आइए। अरे तुरी के इधर आइए, इधर आइए, इधर आइए, इधर आइए, बाहर निकल, इधर आइए। सर आज हम महिला को लेके आए हैं। प्रणाम। हाँ हाँ गोर प्रणाम। लगे छी। प्रणाम। चूड़ा दही आम हम नहीं खाते हैं। हम आज नहीं हम पकड़- महिला को लेके, इसको पकड़ के रखिएगा, पकड़ के रखिए, पकड़ के रखिए ना। महिला को अब साथ लेके हम चलते हैं। क्या करना है जी, ग्रुप देना है कि नहीं? सर केहन बात करै छी? ग्रुप नहीं भरना है आपको, हमको समझ आ गया। ऐसे करिए मैडम, ताला मारिए इसके घर में। ताला मारिए। आई बुढ़वा को ले सर, ये चलिए। क्या बोल रहे हैं सर? ये और वहाँ पे ऑफिस में साफ करेगा नाली वाली सब। सर हम क्या किए से हमको क्या ले किया? गए? आप गार्जियन हैं, हमको ग्रुप- पुतौ किया नहीं तो पुतौ- पुतौ के चल नहीं। चल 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 चल। बैठिए ना, कोनो भी बात रास्ते से होइ छै, बैठिए ना यहाँ। कहाँ पे रास्ती सोता है? बैठिए। चलिए छोड़िए। आप जैसा औरत सब जो है ग्रुप वाले सबको फंसा लेते हैं और बाद में ग्रुप वाला बदनाम हो जाता है। हमको प्यार मोहब्बत के जाल में मत फंसाइए, हम वो फंसने वाले आदमी नहीं है। क्या हुआ अब? अब क्या हुआ, क्या हुआ? इसी को कहते हैं ना ब्लैकमेल इमोशनल है, ब्लैकमेल इमोशनल कर रही है। इमोशनल नहीं करै छी, बात एहन छै कि तक दुख में चलिए से कोई कुछ कहे लायक नहीं। इनका पता छै आगे शायद पता नहीं होत, ये 10 दिन पहले हमर माय मरि गेल, मटुअर भऽ गेली हम। झूठ बाजि रहल छी से नहि के बहाना के गे गे धोतिया गे तोहर माँ जे मारलक तऽ नाक वाला कान वाला ई 2000 के साड़ी पहिर ले छै बगैर पाइये के गे आँय? मम्मी जब मरी थी तो यही पहन के गए हुए थे हाँ। हैं डिस्को भांगड़ा करने के लिए हैं लोल लिपस्टिक लगा के गए थे मम्मी के मरनी में हमको सिखाते हैं ए मैडम हाँ सर जी। सुनिए इसका जो है खोल लीजिए सोना चांदी जहाँ भी दिख रहा है खोलिए ए बाबा चलने के लिए तैयार होइए ठीक करैया आब आ बेस्ती होइ छी ने ठीक करैया अहाँके बाबूजी अरे गम्या के कान में का करै छी अहाँ आ करैया हमरा बुढ़ी के एकटा। हाय। हाँ, एकटा दुइटा उठा घड़ी में हुआ करल के पाई रह या धान काट पर पाई खा ले सिया के निशानी है एकटा हमर सोना के कान में का लिए लिए इसका हाँ। ए इधर ए मैडम इधर बैठो इधर आओ इधर आओ यहाँ पे बैठिए आप बहुत छमछम करती है जब ग्रुप लोन आपको दिए थे तो क्या बोले हुए थे कि आंगन में लाश पड़ा रहेगा लेकिन आपको पैसा भरना है हम नहीं तब सुनेंगे जो क्या हुआ नहीं हुआ लेकिन आप बात को भूल गए ग्रुप लोन किस लिए दिया जाता है बेर मौका पर में दिया जाता है बेर कुबेर के लिए लोग उठाता है कि घर में कोई तरह का समस्या है बहुत बड़ा चीज है बेटी का विवाह कर रहे हैं मकान बना रहे हैं या कोई कर रहे हैं उसमें ना कि ग्रुप लोन आप उठा लिए जो है सो यहाँ पर में आलू और भात मुर्गा भात खाने के लिए बात हैं? ग्रुप लोन किस लिए औरत सब उठाती है जब कोई बहुत बड़ा घर में कोई ये हो तब जाके छोटा सा कोई व्यवसाय करना हो तो चलो ग्रुप लोन उठा लिए कोई छोटा मोटा बिजनेस शुरू कर लेते हैं ग्रुप लोन उठा के आप यहाँ पर में लोन लिपस्टिक करने आए हैं और आते मात्र ग्रुप वाले को सर ई sir hello sir hi sir love you sir fan sir fan sir but नहीं अपन घर छोड़ के कहाँ जेबे यहाँ पे हम लोग का बैंक आप लोग को मदद करता है गांव घर की महिलाओं को छोटे छोटे रोजगार करने के लिए पैसा देते हैं हमारे बैंक कि छोटा छोटा आप रोजगार उद्योग खोल सकते हैं उस पैसे से घर में बेटी का ब्याह कर रहे हैं मकान बना रहे हैं कहीं जरूरत होगा कहीं जाइएगा 10 रुपये 20 रुपये 5 रुपये ब्याज आपको लगेगा लेकिन यहाँ पर में कम पैसों में आपको हम जो है इंटरेस्ट में आपको हम सुविधा उपलब्ध करते हैं और आप लोग इसका फायदा उठा लेते हैं बात ये है कि हमर ससुर कहने छलखिन कि भरि देबै आ से बिसरि गेलखिन अपने बुढ़बा कथुन ना कथुन ना आइ बुढ़ा ऐसे करिए आप उसको भी बुला के लाइए आप ही गारंटर थे उसके वो लेडीज को बुला के लाइए जल्दी जल्दी जाइए देखथिन कनि काकी सबके मदद ए, ताला ताला मारिए ताला मारिए इसके घर में। ए सर सर दीजिए सर ताला मारिए जा एना किया करै छी कहली काकी ये काकी नहीं ये काका है हाँ हाँ ठीक है तो ये काका है समझे ये है काका इसको लग गया था प्रोग्राम में धक्का हाँ। तब से जो है से बेचारा बैठा हुआ था मैंने इसको जो है हिप्पी वाली बना दिया हूँ 500 रुपए पर अरे औरत के तुरी हिसाब से दे रहा हूँ आप कितनी जैसी औरत को ये पकड़ती है आप दूसरे को बेवकूफ बनाते हैं और ये आप जैसे लोगों को बेवकूफ बनाती है चले उसको पकड़ के लाइए जल जाइए ए बुढ़वा इधर आइए इधर आइए जल्दी जल्दी 2 मिनट के अंदर लाबै में छी बस 1 मिनट में गेली दोनों पति पत्नी को बुला के लाइएगा 30 सेकेंड में गेली हाँ इधर आइए सर जी क्या आप काम करते हैं घर के गार्जियन है तो आपको देखना चाहिए ना सर हमरा से नहीं पूछल के सब ग्रुप वाला लोन ले आ घर में मुर्गा मीट बना होगा तो आप भी खाए होंगे उ तो खाइए लेलिए तना लोन आप गार्जियन आपको ध्यान देना चाहिए था इस बात पर में हो छी चल मिल के फिर दुनू गोटे अब भोसो हम अकेले तू हम भरिए चल आ, ये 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 भर आया पता नहीं लाइव आ ले गई। बैठिए गोग तानी हुए हैं हम भैंसुर लगेंगे ए जी भैंसुर लगेंगे हैं ए गोंग के बोंग इधर आइए ऑफिस के पति हैं जी पत्नी संभलती नहीं है जी समझती है संभलती है तो ग्रुप लोन जो उठाई वहां से तो आपसे पूछ के नहीं उठाई नहीं हैं नहीं अरे कैसी महिला है इस गांव की जी हैं बिना पति के बिना गार्जियन के पूछे हुए घोग वाली सब लोन उठा लेती है घोग वाली घर में पति तुम्हारे जो है सो यहाँ गार्जियन है अब बिना पति के पूछले उठा ली ए हेमा मालिनी ससुर पति किसी से कोई बात नहीं आ उठा ली यहाँ पर में खराती बटा रहा था कहती तो उठाबो नहीं देते ई बुढ़वा हैं? तो उठाने वक्त में नहीं सोचे कि पैसा कौन भरेगा कमाता कौन है जी घर में सर हम कमाते हैं तो कमाने वाले आदमी से जब आप पूछे नहीं तो ये पैसा कौन भरेगा हाँ हम कल सधा देते कौन सधा देगा हाँ, गो- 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 घर वाला अब बताइए कौन सधाएगा जी पैसा कौन देगा सर हम कल के मिस्त्री है 200-400 हम कमाते हैं रोज कहाँ से हम लोन सधाएंगे चलिए आप पैसा नहीं सधा पाएंगे ना सर, नहीं सधा कैसे हम पाएंगे। हम तो लेने ही नहीं छी, हम कहाँ से देबै पैसा? आप दोनों सरेंडर कर गए? जी जी। चलिए। पर ई जाने आप। बाद में आप दोनों हमको नहीं कीजिएगा तो क्या होगा। चलिए चल चल ऑफिस में चलिए, चलिए वहाँ बाथरूम में जो है सो झाड़ू पोछा कीजिएगा, साफ सफाई कीजिएगा। चलिए चलिए चलिए, नहीं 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 वो सब बातें, चलिए। बाबूजी, चल बाबूजी चल गोर चलिए, लगै छिन है। चलिए चलिए बाबू चलिए, लगे पैसा दऽ ले चलिए, ले चलिए मैडम, ले लागैया चलिए। तऽ बुझि खुगैया। ले चलिए। हम अकेले बाथरूम केना वहाँ रहबै? ए, सुबह उठ के आपको क्या है कि बाथरूम साफ करना है, झाड़ू पोछा लगाना है। हमारे बैंक में जितने कर्मचारी काम करते हैं सबका लंच बनाएगी, डिनर बनाएगी, दोनों कपड़े धोएगी, सारा काम का पैसा कौन सधाएगा जी? ए, चल, हैं? चल यहाँ हम से, छौ घर बना चल के। चल यहाँ से। अरे बाबा इधर आइए, इधर आइए, आप लोग पैसा नहीं ना भरेंगे, जाइए आप, जाइए यहाँ से, गई आप, जब पैसा सध जाएगा तब आएगी वहाँ से। सर जी, हाँ। हम तो कहते हैं बुढ़ा को ले चलिए, उधर सरकारी बाथरूम है, उसमें करेंगे कि बाल्टी में शैम्पू घोर लेगा, मार देगा लात ना से ना ना, खचा देगा। इसको ले जाएंगे फंस जाएंगे, क्योंकि ये अगर मर जाएगा तो बाद में जाके जो अपने लोग को भरना पड़ जाएगा। बूढ़ा है ना, कभी भी मर सकता है ये, इसलिए इसको ले हमरे जाए। लिए चलिए, हमरा ना ना ना, पाकल आम को नहीं, हम लोग खींचा आम को खोजते हैं। हाँ, हमरा बचा लेना पैसा बचा भर नहीं दिया लीजिए। ना। अच्छा सुनिए, आप लोग ऐसा काम क्यों करते हैं? इस तरह में ग्रुप लोन किसी महिला को दिया देगा नहीं देगा, विश्वास उठ जाएगा ना जी बैंक को। कान पकड़े छी बाबू ने मरे कान कान पकड़िए, पकड़िए। कान पकड़ के बोलिए जो पैसा कब तक में दे दीजिएगा। पैसा, हाँ कहो ना। हाँ सर, सर हम जैसे तैसे कमा कमा कर ओरिया ओरिया के पैसा रखेंगे, हमारा बीबी भर देगा सर। ठीक है, हाँ, ठीक है। चलिए आप जो है इधर कहिए दर्शक बंधु को कि आप लोग जो गलती किए हैं वो आगे ना करें, कोई भी ग्रुप लोन उठाए तो वो पैसा जो है सो समय पे भरे। एकदम चलिए सही बात। बोल दीजिए। सब्सक्राइबर बाबू, की मुँह तकै छी अपने सब, की तकै छी? जे भी होइ छै हमरे कारण होइ छै। आँय कहियो तऽ ग्रुप लोन उठेलियै कि ओहिसँ कोनो काज होतै, लेकिन नहि, छर मर कऽ कम से बुरा पुरा देलियै। आ ग्रुप लोन होइ छै कोनो बेर बेगरता ला ना, कोनो काम रोजगार करै ले, कोनो मर इमरजेंसी में होइ छै दै छै ग्रुप लोन, कि हमरा जकाँ छर मर करला नहि ने। समय पर में ग्रुप लोन भरना चाहिए ना? भरना चाहिए। बता दीजिए। हाँ देखियो, जल्दी ग्रुप लोन लेब नहीं, कोनो मर इमरजेंसी रहत तबे लेब। अगर लै छी तऽ समय से भरू, अगर नहीं समय से भरबै तऽ वएह हाल होत जे कि हमरा साथे सर सब केलखिन।